समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। और बहुत दिन से अहाँ सबके शिकायत आबि रहल छलै जे मिथिला के व्यंजन थाली सीरीज देनाइ अहाँ किया बंद कऽ देलियै, फेरसँ चालू करू। तऽ देखियौ, एक तऽ पता अछि, एक तऽ गृहिणी, ऊपरसँ मिथिलाके गृहिणी, आओर मिथिलामे पाबनि त्योहार आबैत देरी गृहिणीके की हाल होइ छै, तऽ वएह हाल हमरो छलै। आओर ओहि चलते हम कोनो भी चीज बनैबतो छलहुँ हेँ तऽ शूट नहि कऽ पाबै छलहुँ हेँ, से होइ छलै। तऽ फेरसँ अपन जे मेन कंटेंट हमर अइ मिथिलाके व्यंजन थाली सीरीज खान पान वाला, तऽ वएह थालीके साथ हाजिर भऽ गेल छी। आओर आइ बना रहल छी मिथिलाके प्रसिद्ध, बहुत ही एकदम प्रसिद्ध आओर पौष्टिकसँ भरल जे होइए तेहन तीमन। तऽ चलू अहाँ सबके हम अपन भनसाघरमे लऽ जाइ छी। आओर जेना अहाँ सब पहिलुका हमर मिथिलाके व्यंजन थाली सीरीज वाला वीडियो सबके बहुत भरि भरि कऽ प्रेम देने छलियै, अहूसँ बेसी प्रेम हमर एहि वीडियो सब पर देबै व्यंजन थाली वाला पर। आओर कोशिश करब जे बैक टू बैक हम आब मिथिलाके व्यंजन थाली सीरीज वाला वीडियो सब लऽ कऽ आबी। तऽ अहूँ सब जे छै से अपन प्रेममे कोनो कंजूसी नहि करबै आओर दैत रहबै। चलू सीधा लऽ चलै छी अपन भनसाघरमे आओर तैयारीके साथ साथ अहाँ सबसँ बातचीत करै छी। सबसँ पहिले हम फुला देने छलियै मसुरी दालिके। तऽ मसुरी दालि देखियौ आब फुलि कऽ तैयार भऽ गेल छै। मसुरी दालिमे हम खेसारी फेँटने रही, ओकर बाद पीस लेलहुँ कनिके हल्का सा, यानी कि थोड़ेक बीटा जतबे हम देखलियै ओतेक कात कऽ कऽ निकालि लेने छलहुँ हेँ। आ तकर बाद इम्हर प्याज, लहसुन आओर हरियर मिरचाइ, अहाँ चाही तऽ धनिया पत्ता सेहो एहिमे दऽ सकै छी, लेकिन हम धनिया पत्ताके मात्रा बेसी नहि दै छियै। तकर बाद नून हरैद दऽ कऽ एकरा मिला लेबै। और कनिक सरसों तेल, चटका के तीमन बना रहल छै अपना सब, तऽ चटका के तीमन, चटका मतलब कमे कमे तेल दऽ कऽ ओहिमे बनायल जाइ छै। तऽ पहिले तवी पर बनायल जाइ छलै जे प्रॉपर, बहुत पहिले, काफी समय पहिले, तऽ एकदम कम तेल दऽ कऽ 2 चम्मच के बराबर बस उल्टायल जाइ छै। इम्हर मसाला, रेगुलर मसाला मे अहाँके सूखल मिरचाइ, प्याज, लहसुन, टमाटर, जीर और धनिया धऽ कऽ पीस रहल छी, ओकरा उम्हर तैयार कऽ रहल छी। उम्हर चटका के उल्टा रहल छी। तऽ हम जे छै से हल्का सा तेल धऽ कऽ ओकरा तैर, तऽ अपना हिसाबसँ तैर रहल छी, उल्टा रहल छी। देखियौ हमर चटका इम्हर बनि कऽ तैयार भऽ रहल। ई एनाहु खायमे नीक लागै छै, लेकिन चटकाके तीमन जे छै से ओ मिथिलामे बहुत प्रसिद्ध तीमन अइ, बहुत बेसी फेमस अइ। आओर ई बहुत गुणकारी भी होइ छै, कियाकि कम तेलमे बनायल जाइ छै। आओर दालि तऽ ओनाहु पौष्टिक के सोर्स होइ छै, मतलब एहिमे बहुत विटामिन आओर कैल्शियम के मात्रा होइ छै। तऽ दालिके अलग अलग तरीकासँ खा सकै छी। यदि कहियो बोर भऽ जाइ छै अपना सब रेगुलर दालि खा कऽ, तऽ देखियौ कमे कमे तेल, देखियौ एकदम कम तेलमे। पहिल घानीमे तऽ कनि बेसियो तेल लागल छलै, जहन दोसर घानी तरऽ लगलियै तऽ देखियौ ओहिमे कतनी कम तेल छलै आओर ओहिमे चटका निकलि रहल छै। आ बहुत ही खायमे स्वादिष्ट होइ छै आओर एकदम कम तेलमे बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। सबसँ बड़का खासियत ई होइ छै। तऽ अहूँ सब बनबै छी कि नहि, आओर बनबै छी तऽ केना बनाबै छी चटकाके तीमन? हम एहिसँ पहिले कौचक तीमन सेहो अहाँ सबके देखा चुकल छी, जे हमरा पेज पर भेट जायत। तकर बाद लोहियामे ओतऽ तरि लेलहुँ हेँ। लोहियामे जे छै से सरसो तेल, जीर, हींग आओर तेजपत्ताके फोरन धऽ देबै। आओर फोरन देलाके बाद जे छै से जे मसाला पीसने छलहुँ हेँ से मसाला एहिमे ऐड कऽ रहल छी। आओर तकर बाद मिक्सरमे मसाला लागल रहै छै, तऽ कनि ओहिमे पानि धऽ कऽ आओर अखाड़ि कऽ सेहो खसा देबै, जाहिसँ कि पूरा मसाला एहिमे का चलि जाय। ओकर बाद हमरा सबके बस नून आओर हरैद देबऽके, कियाकि सब मसाला तऽ मिक्सरमे पीसे लेने छलियै हँ, ताहि दुआरे। आओर रेगुलर मसाला से ही बनि जाइ छै, कोनो स्पेशल मसालाके आवश्यकता नहि होइ छै। आओर ई सब जे तरकारी अइ प्रॉपर मिथिलाके शुद्ध व्यंजन, मिथिला स्पेशल कहि सकै छियै से। तकर बाद धनिया पत्ता हम मसाला भुजै कालमे सब दिन दऽ दै छियै, से तऽ अहाँ सबके कारण बुझिते छियै किया। तकर बाद जहन मसाला खूब नीकसँ भुजा जेतै तहन एहिमे झोरके लेल पर्याप्त पानि देबै, कियाकि चटकाके तीमनके झोर जे होइ छै से एकदम पातर होइ छै, तहने एकर स्वाद नीक आबै छै। आओर ई बहुत कम मसालामे आओर 5-6 गोटाके लेल आरामसँ तैयार भऽ जाइ छै तरकारी, जाहिमे चटका रहै आओर झोर पातर। आओर चटकाके झोर पातरे लेल ही जानल जाइ छै। कौचक झोर होइ छै गाढ़ आओर चटकाके पातर। तकर बाद एहिमे जहन अहाँके झोर खौल जायत, लागत कि आब झोर हमर खौल गेल, तहन एहिमे चटका खसा दै छियै। तऽ हमहूँ तखन खसा देलियै। चटका खसेलाके बाद, किएक तऽ चटका सिद्धे छै, तरेबे केलैए, तऽ ओकरा बेसी अपना हमरा सबके पकाबऽ नहि पड़ैए। तऽ ओकर बादमे जे छै से हम एकरा मिला देबै ऊपर नीचा कऽ कऽ बढ़िआँसँ, जाहिसँ कि तर ऊपर भऽ जाय, सभटा ऊपरे नहि रहि जाय, ताहि दुआरे। तकर बाद एकरा 1 मिनट मात्र हमसभ जे छै एहिठमन झाँपि कऽ एकरा 1 मिनट मात्र पकेबै। आओर 1 मिनट बाद जहन उघारि कऽ देखबै तऽ सभटा झोर जे छै से खूब नीकसँ खौल गेल रहतै। गैस बन्द कऽ लेबै आओर सङ्गे सङ्गे खाना निकालि लेबै। तऽ सबसँ पहिले भातसँ शुरुआत होइ छै। चटकाके तीमन आओर भातके कॉम्बिनेशन बहुत नीक जाइ छै। तऽ ओकर बादमे लहसुनवला भाटाके भुजिया आओर आलू कोबीके भुजिया। अहाँ सबके हमर ई थाली केहन लागल से जरूर कहब। जय मिथिला।